नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। महोत्तरी के गौशाला में दूटा मोटरसाइकिल टकरायल, एक गोटे के मृत्यु, दू गोटे घायल। नेपाल में पहिल बेर बीरगंज में अश्वमेघ गायत्री महायज्ञ के तैयारी, महायज्ञ फागुन 19 गते से शुरू है। राप्रपा से मेची महाकाली राष्ट्रीय स्वाभिमान यात्रा के तैयारी, कार्यकर्ता के टोली तापलेजुम प्रस्थान यात्रा फागुन 15 गते से शुरू है। सरकार से अनुगमन के नाव में व्यवसायी सभक मान मर्दन भ रहल उद्योगी सभक उपराग, मापदंड बनाकर अनुगमन के मर्यादित बनाव मांग। आ आईसीसी महिला टी20 विश्व कप एशिया क्षेत्र छनौट अंतर्गत आय खेल में नेपालक जीत, चीन 5 रन से पराजित। आब समाचार विस्तार में। महोत्तरी के गौशाला में दूटा मोटरसाइकिल टकरेला से एक गोटे के मृत्यु भेल अछि। गौशाला शमसी सड़क खंड में आइ दू मोटरसाइकिल टकरेला से बर्दिवास नगरपालिका वडा नंबर 3 के 24 वर्षक विवेक जंग बहादुर सिंह के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में मोटरसाइकिल में सवार और दू गोटे गंभीर घायल भेल अछि। बर्दिवास से गौशाला दिस जा रहल ना 36 प 5110 नंबर के मोटरसाइकिल आ गौशाला नगरपालिका से जा रहल जा ज 12 प 4497 नंबर के मोटरसाइकिल टकरायल छल। बर्दिवास नगरपालिका वडा नंबर 3 रहनिहार तारा बहादुर खड़का आ सोनमा गाउँपालिका रहनिहार लालेन्द्र शाह घायल भेल अछि। घायल सबके बर्दिवास में इलाज भ रहल अछि। तीव्र गति के कारण दुर्घटना भेल भ सकबाक प्रहरी के अनुमान अछि। बीरगंज में यह फागुन 19 गते से 22 गते धरि अश्वमेघ गायत्री महायज्ञ आयोजना होबय लागल अछि। विश्व के ज्ञान भूमि, तपोभूमि आ सांस्कृतिक भूमि के रूप में रहल नेपालक प्रचार प्रसार कर ई महायज्ञ आयोजना होबय लागल अछि। विश्व के ज्ञान भूमि, तपोभूमि, सांस्कृतिक भूमि के रूप में रहल नेपाल के विश्व सोझा परिचित करेबाक उद्देश्य के संग ई महायज्ञ आयोजना होबय लागल। अश्वमेघ गायत्री महायज्ञ आयोजक समिति के अध्यक्ष डाक्टर उपेंद्र महतो जानकारी देलनि अछि। आइ काठमांडू में पत्रकार सम्मेलन क ओ बीरगंज के आदर्श नगर रंगशाला में राष्ट्रपति विद्या भंडारी उद्घाटन करबाक ई महायज्ञ पहिल बेर नेपाल में होबय लागल सेहो ओ बतौलनि अछि। सभ्यता यो योग भूमि, तपोभूमि, देवभूमि भनेर भनेका छौँ, त्यसको प्रचार प्रसार विश्वको सामुमा चिनाउनु, चिनाउनको लागि पहिला बोल्नुपर्छ, बोलेर के गर्नुपर्छ, गरेको कुरा देखाउनुपर्छ। जब देखेर मानिसहरू अनि मात्रै आकर्षण हुन्छ। जबसम्म देखाउन सक्दैनौ, किन आज हिमाल हेर्न मानिसहरू आउँछन् भने हिमाल हेरेपछि उसलाई आनन्द आउँछ। तर पहिला हिमाललाई यदि सधैँ बादलै बादल लागेको भयो भने त आउँदैन नि हिमाल हेर्ने मान्छेहरू। त्यस्तै हाम्रो यो भूमि तपोभूमि देवभूमि खालि किताबमा मात्रै राख्ने हो, यो कुरालाई हामीले प्रचार प्रसार नगर्ने हो, यो कुरा गरेर नदेखाउने हो भने कसरी यो कुराहरू बुझ्छन् त, कसरी आउँछन् मान्छेहरू बाहिरको? त्यसकारण यो अश्वमेध यज्ञलाई एउटा आध्यात्मिक सांस्कृतिक सभ्यता संस्कारको प्रचार प्रसार पहिचानको रूपमा तपाईँ हामी सबैले बुझिदिनुपर्छ। यो 4 दिन हुन गइरहेको वीरगञ्जमा जुन एउटा ठुलो कार्यक्रम छ, यो एकजनाले दुईजनाले चारजनाले गरेर सम्भव हुँदैनन्। जबसम्म पुरै देशवासीहरूको यसमा कुनै न कुनै रूपमा सहभागिता हुँदैनन्। हामी आज नेपाल भारत लगायत के विश्व के विभिन्न देशक करीब 5 लाख श्रद्धालु सभक उपस्थिति रहबाक अनुमान कयल गेल महायज्ञ के आयोजना अखिल विश्व गायत्री परिवार करऽ लागल अछि। एकर सहयोगी भूमिका में बीरगंज महानगरपालिका रहल अछि। नेपाल राष्ट्र आ नेपाली जनता के सुख शांति आ समृद्धि के लेल आयोजना करऽ लागल ई महायज्ञ के समापन प्रधानमंत्री केपी शर्मा ओली करत। जनकपुर धाम में अंतर्राष्ट्रीय नाटक महोत्सव होबय लागल अछि। मैथिली विकास कोष आइ जनकपुर धाम में पत्रकार सम्मेलन क फागुन 18 गते से 23 गते धरि जनकपुर में जनकपुर साहित्य कला अंतर्राष्ट्रीय नाटक महोत्सव के आयोजन होबय लागल जानकारी देलक अछि। कोषक अध्यक्ष जीवनाथ चौधरी महोत्सव में नेपाल, भारत, बांग्लादेश आ अफगानिस्तानक नाट्य संस्था सभक सहभागिता रहबाक जानकारी देलनि अछि। मैथिली, भोजपुरी, हिंदी, बंगाली, फारसी सहित 6टा भाषा में नाटक मंचन हेबाक सेहो ओ जानकारी देलनि। आयोजनक माध्यमसँ 2 वर्ष पहिने कोष समग्र मिथिलाके एकेटा परिसरमे लयबाक प्रयत्न कयने छल। ओहि आयोजनमे मिथिलाक समाज, ओकर राजनीतिक सामाजिक समस्या, सोच, द्वंद्व आ तकर निकास, सृजन आ सृजन चेतनाक ई सम्पूर्ण विषय पर विद्वान स्रष्टा लोकनि अपन गहन विचार व्यक्त कयने छलाह। एहि कार्यक्रमके निरंतरता प्रति हमरा लोकनि गंभीर छलहुँ आ ओहि भेटल स्नेह उत्साहसँ पुनः एहि बेर आओर विस्तृत रूपमे महोत्सवके आयोजन करबाक निर्णय कयलहुँ। ओहि क्रम में प्रदेशक सांस्कृतिक परिचय आ मिथिला मैथिली भाषा में जातीय विभाजनक प्रभाव, मैथिली भाषा साहित्य संरक्षण आ एकर निदान, मैथिली चलचित्र के अवस्था लगायत 15टा विषय में संबंधित विज्ञ सभक सहभागिता में समूहगत विमर्श सेहो हैत। नेपाली में किशोरी नहीं, इहो मैथिली में किशोरी मैथिली में छै। ओहि कालमे 21 गते के बांग्लादेश के मतबिरिंग, ओहि दिन अहाँके सेकेंड नाटक नेपाली में नहीं, नेपाली में नहीं, मीनाप के पुस्तक जात की माघ जात, पुष जात की माघ जात। ओहिके बादमे 6 मार्च के इंडिया के आसाम के यहाँ के हिंदी में हेलेन, आसाम आसाम के ग्रुप है। में यहाँ के नेपाली नाटक से एक पटना के भंगिमा के काठक लोग। मिथिला आ मैथिली के श्रीवृद्धि के लेल कोष प्रत्येक 2 वर्ष में महोत्सव आयोजन करैत आबि रहल छै। एहिसँ पहिने कोष 2 बेर एहन महोत्सव के आयोजन कऽ चुकल अछि। कार्यक्रम में नेपाल आ भारत के सांस्कृतिक टोली सांस्कृतिक कार्यक्रम सेहो प्रस्तुत करत। महोत्सव में 15 से 18 लाख धरि खर्च हेबाक अनुमान कयल गेल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नाट्य विधाक लेल अलग बजटक व्यवस्था करबाक घोषणा कयलनि अछि। प्रधानमंत्री ओली नाट्य विधा के योजनाबद्ध तरीका से आगा बढ़ावा, नाटकक लेखन आ नाट्यकर्मी सबके आओर उत्साहक संग आगा बढ़ सेहो आग्रह कयलनि। आइ काठमांडू में नेपाल अंतर्राष्ट्रीय नाट्य महोत्सव 2075 के उद्घाटन कार्यक्रम में ओ नाट्य क्षेत्र के विकासक लेल सरकार आवश्यक सब किसिमक प्रबंध करबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त कयलनि। अगिला आर्थिक वर्ष नाटक विधा के लेल अलग बजटक व्यवस्था करबाक प्रधानमंत्री ओली के कथन अछि। पनि नाटकको भविष्य राम्रो देखेको छु भन्न चाहन्छु। नाट्यकर्मी साथीहरूलाई, नाटकका रचनाकारहरू, लेखकहरू हुनुहुन्छ, त्यस विधालाई प्रोत्साहन गर्ने कलाकारहरू हुनुहुन्छ, चाहे लेख्नेहरू होस्, चाहे त्यसलाई अभिनयमा उतार्नेहरू होन्, अथवा अभिनयमा उतार्नका लागि त्यसको नाट्यमय रचनालाई बनाउने वा नाटकीय अभिव्यक्ति दिने कलामा त्यसलाई रूपान्तरण गर्ने कुरा होस्, यी कुराहरूमा योगदान गर्ने व्यक्तित्वहरू हुनुहुन्छ। यहाँहरूका प्रयासहरू नाटकलाई अगाडि बढाउने क्षेत्रमा हुन् भन्ने म आग्रह गर्न चाहन्छु। त्यो आग्रह मात्रै म गर्न चाहन्न, म भन्न चाहन्छु कि नाट्य विधालाई सहयोग पुर्याउने सन्दर्भमा त्यसको उत्थानको लागि, त्यसलाई अगाडि बढाउनका लागि सरकारको तर्फबाट सहयोग हुनेछ। नाट्य विधालाई नै भनेर आगामी बजेटमा नाट्य विधाको उत्थानको लागि केही बजेटको व्यवस्था गरिनेछ। प्रधानमंत्री ओली नेपाल में नाटकक भविष्य नीक रहल कहैत एकर विकास आ विस्तारक लेल जनस्तर से प्रयास करब जरूरी रहल सेहो बतौलनि। ओ नाटक के अभिव्यक्ति आ अभिनयक सशक्त माध्यमक रूप में चित्रण करैत नेपालक कला, भाषा आ संस्कृति के संरक्षण में महत्वपूर्ण योगदान पहुँचबैत आयल सेहो स्मरण करौलनि। कार्यक्रम में संस्कृतिविद सत्यमोहन जोशी लगायत नेपालक नाट्य विधा में योगदान पहुँचौने सबके सम्मान कयल गेल छल। हरेक घर में पिया वाला पानि आपूर्ति के लेल एक घर एक धारा कार्यक्रम सफल बनाबऽ जनकपुर धाम में बृहद परामर्श कयल गेल अछि। आइ नेपाल सरकार खानेपानी तथा सरसफाई कोष विकास समिति जनकपुर धाम में प्रदेश नंबर 2 8 जिला के सहयोगी संस्था आ उपभोक्ता समिति के अध्यक्ष सब संघ के प्रगति समीक्षा तथा भावी कार्यदिशा विषय के अंतर्क्रिया कयलक अछि। सफाई कोष विकास समितिले अहिले देशैभरि लगभग 1000वटा आयोजना जति सञ्चालन गरेको छ। यो 1000वटा आयोजना मध्ये पनि यो 2 नम्बर प्रदेशमा, विशेष गरी 2 नम्बर प्रदेशमा तपाईँको 95वटा चाहिँ नि ओभरहेड ट्याङ्कवाला योजना र 28वटा चाहिँ त्यो स्यालो ट्युबवेलका योजनाहरू सञ्चालित छन्, यसको एग्रिमेन्ट भइसकेको छ। र यो अहिले चाहिँ तपाईँको पछिल्ला दिनमा असारको उसमा चाहिँ एउटा यो फन्ड बोर्डै डिजल्भ भएको अवस्था थियो। त्यसपछि यो अहिले पुनर्स्थापित भएको छ यो फन्ड बोर्ड। र मैले चाहिँ नि यो एज अ कार्यकारी निर्देशकको हैसियतले यो अहिले चाहिँ नि सबै प्रोभिन्समा, सबै प्रदेशहरूमा चाहिँ यस्तो खालको कार्यक्रमहरू राखेर यो अब प्रोजेक्टहरू चाहिँ सबै समयमा सम्पन्न गर्नुपर्छ। एक घर एक धारा कार्यक्रम सफल बनाव अखन देश भरि में 1000 आयोजना संचालन में रहल आ प्रदेश नंबर 2 में 95 टा ओवर टैंक के आयोजना आ 28 टा छोटका ट्यूबवेल के आयोजना संचालन में रहल बतबैत खाने पानी तथा सरसफाई कोष विकास समिति के कार्यकारी निर्देशक लीला प्रसाद ढकाल आब आयोजना सबके प्रभावकारी रूप में आगा बढ़ेबाक बतौलनि। समिति के उप कार्यकारी निर्देशक संजय कुमार मिश्र नया बजट विनियोजन क काज आगा बढ़ेबाक सेहो बतौलनि। बनाउने सम्झौता हामीले उपभोक्ता समितिसँग नै, उपभोक्ता समिति र हाम्रो सपोर्ट अर्गनाइजेसन एनजिओसँग, त्यो एनजिओसँग सम्पर्क गर्नलाई 4-5वटाको हामीले अब हाम्रो अहिले के भने 6 महिनासम्म हाम्रो फन्ड बोर्ड, ग्रामीण खानेपानी बोर्ड अलरेडी खारिज भइसकेको छ र जस्तै बोर्ड हाम्रो अब हाम्रो बोर्ड हाम्रो जस्तो निरन्तरता भएको छ, बोर्ड हाम्रो क्याबिनेटबाट पास भएको छ, बोर्ड फेरि अगाडि बढाउनलाई। र यसको लागि के हो भने यो हाम्रो कार्यकारी निर्देशकज्यू पनि अब मन्त्रालयबाट आउनुभएको छ र यो कार्यक्रम में उपस्थित आयोजना में आबद्ध गैर सरकारी संस्था सभक प्रतिनिधि एक घर एक धारा कार्यक्रम लागू भेला पर तीनू तहक सरकारक सेहो सराहना हेबाक आ जनता सरकारक आभास करऽ लगला से सब मिलकर काज केनाइ के विकल्प नहीं रहल बतौलनि। खानेपानी सरसफाई क्षेत्र में उल्लेखनीय योगदान करऽवला 1.5 दशक जते हो गेल छै, ओहे सेरोफेरोमे 10 बैचमे ई प्रदेश नंबर 2 के भीतर के बहुत योजना सब छै जे सरकारके नीतिके चलते, सरकारके बजटके चलते हमरा बुझाइ वर्षोसँ जे अल्पत्र पड़ल छै ओ योजना सब हमरा बुझाइ पुनः सुचारू भऽ कऽ खानेपानीके जे काम सब छै, एक घर एक धाराके जे अभियान सब प्रदेश नंबर 2 के जे विभिन्न जिलामे स्थानीय तहमे जे योजना सब छै से सुचारू राखैके उद्देश्यसँ हमरा बुझाइ समीक्षा गोष्ठी छै। कार्यक्रम में आयोजना के इंजीनियर सब सेहो अपन अपन अनुभव आदान प्रदान केनाइ के संगे आयोजना के चुनौती आ संभावना सभक विषय में चर्चा कयने छल। धनुषा ट्रैफिक प्रहरी जनकपुर धाम के 0 माइल में ट्रैफिक सचेतना के लेल डिजिटल डिस्प्ले बोर्ड जड़ान कयलक अछि। प्रदेशक आंतरिक मामिला तथा कानून मंत्रालय के सहयोग में जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय 0 माइल पार्क के दक्षिण दिस विभिन्न ट्रैफिक जनचेतनामूलक संदेश देववाला डिस्प्ले मशीन जड़ान कयलक अछि। जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय आइ कयने कार्यक्रम के बीच प्रदेश नंबर 2 के ट्रैफिक प्रहरी प्रमुख पतलैया कार्यालय के प्रहरी उपरीक्षक योग बहादुर पाल ई डिस्प्ले मशीन के उद्घाटन कयलनि। नो पार्किङ लेखेको ठाउँमा गाडी राख्नु हुँदैन, पार्किङ गर्नु हुँदैन भन्ने यहाँलाई जानकारी छ, तर यहाँले त्यो पालना गर्नु हुँदैन। जब हेलमेट नलाएको बेलामा ट्राफिक प्रहरीले रोकेर चाहिँ लगाउन लगाएको त्यो चाहिँ मेरै सुरक्षाको लागि हो भन्ने जबसम्म यहाँमा त्यो ज्ञान, त्यो चेतनाको सेफ्टी र सेक्युरिटी, सेफ्टी भनेको स्वयं हामीले अपनाउने, झ्यालबाट टाउको बाहिर निकाल्नु हुँदैन, बस चल्दाखेरि ड्राइभरले ओभर स्पिड चलाइदिनु, मादक पदार्थ सेवन गर्नु, यी के भने उसले स्वयं सेफ्टी आफैले अपनाउने कुरा हो। कार्यक्रम में सहभागी सब ट्रैफिक सचेतना ट्रैफिक प्रहरी के लेल नहीं भऽ कऽ हरेक जनता के लेल भेलासँ व्यवहार परिवर्तन आवश्यक रहल बतौने छल। कार्यक्रम में धनुषा प्रहरी के प्रमुख शेखर खनाल, समाजसेवी अमरचंद्र अनिल, बस व्यवसायी के अगुवा मनोज चौधरी सहितक सहभागिता छल। आब व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद राप्रपा से मेची महाकाली राष्ट्रीय स्वाभिमान यात्रा के तैयारी, कार्यकर्ता के टोली तापलेजुङ प्रस्थान, यात्रा फागुन 15 गते से शुरू है। सरकार से अनुगमनक नाव में व्यवसायी सभक मान मर्दन भ रहल उद्योगी सभक उपराग मापदंड बनाकर अनुगमन के मर्यादित बनाव मांग। आ आईसीसी महिला टी20 विश्व कप एशिया क्षेत्र छनौट अंतर्गत आय खेल में नेपालक जीत, चीन 5 रन से पराजित। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। संघीय संसद के विधान व्यवस्थापन समिति में किछु नेपालक संविधान अनुकूल बनाकर नेपाल ऐन के संशोधन कर बनल विधेयक 2075 ऊपर दफावार परामर्श शुरू भेल अछि। समिति के आइ सिंहदरबार में बैसल बैसार में ई विधेयक ऊपर के दफावार परामर्श शुरू कयल गेल अछि। परामर्श में भाग लैत समिति के सदस्य रामनारायण बिरारी सब गैर नाफामूलक संघ संस्था सबके सेहो 3 महीना भीतर कंपनी में परिणत कयल जेबाक कानूनी व्यवस्था कर सरकार संग मांग कयलनि। ओ गैर नाफामूलक संस्था के कंपनी में परिणत नहि कयला पर यातायात क्षेत्र में लागैत आयल सिंडिकेट हटाबऽ नहि सकल दिस सेहो सरकारक ध्यानाकर्षण करौलनि। यातायात 3 महिनाभित्र प्रालीमा कन्भर्ट गर्ने भनेर भनेको प्रावधान चाहिँ नि यातायातवालालाई लागु हुने छैन भनेर लेख्न चाहिँ मिल्ने, अनि यसले चाहिँ नि गैर नाफामूलक कम्पनी पनि मान्ने जान पाउने छैन भनेर थप्न चाहिँ नपाइने। समिति के दोसर सदस्य बृखेश चंद्रलाल प्रदेश आ स्थानीयता मुआवजा देने जमीन ओकरे सभक माधत में राखबाक व्यवस्था कर सरकार के सचेत करौलनि। ओ संहिता अनुकूल हेबाक कानून निर्माणक काज में सरकार गंभीर नहि भेल आरोप सेहो लगौलनि। बिस्तारै यो सङ्घीय सोचलाई हामीले चाहिँ के भनेदेखि अलिकति मजबुत गर्नुपर्छ भन्नुभन्दा पनि पुरानै मानसिकता पुरानै सोचले गर्दाखेरि सारा कुरा चाहिँ केन्द्रमा नै सीमित राख्ने भन्ने मनसायले यो मसौदा भएको जस्तो हुनसक्छ मलाई लाग्छ। त्यसमा हाम्रो चाहिँ प्रस्ताव के छ भने नेपाल सरकारद्वारा त्यो चाहिँ दिनुपर्छ र त्यसै यही तर्कहरूको आधारमा यही सोचको आधारमा हामीले चाहिँ 33 को दफा 4 दफा 1 पछि पनि हामीले चाहिँ त्यस्तै संशोधनको प्रस्ताव गरेका छौँ। हाम्रो तर्क पनि त्यही हो, किनभने प्रदेशले स्थानीय तहले नै सबै मुआवजाहरू दिएपछि सरकारले त अनुरोध गर्नु हो, त्यति समन्वय त नेपाल सरकारले गर्नै पर्ने हो। तर अब पैसा तिर्नुपर्ने, मुआवजा तिर्नुपर्ने, कामको लागि लिने, अनि त्यो फेरि चाहिँ नेपाल सरकारको नाउँमा जाने वा नेपाल सरकारको स्वामित्वमा हुने भन्ने कुरा चाहिँ मिल्दैन। त्यस कारणले गर्दाखेरि त्यसलाई चाहिने हामीले यो प्रस्ताव पेस गरेका हौँ। ई विधेयक ऊपर 10टा संशोधन पड़ल अछि। संशोधनकर्ता सांसद सब प्रदेश आ स्थानीयता के अधिकार सहितक दायित्व पूरा हेबाक कानूनी व्यवस्था कर सेहो सरकारक ध्यानाकर्षण करौलक अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस विशेष आर्थिक क्षेत्र विकास समिति में विज्ञ सबके सेहो अनिवार्य रूप में सहभागी करेबाक कानूनी व्यवस्था कर सरकार संग मांग कयलक अछि। आइ संघीय संसद के उद्योग तथा वाणिज्य आ श्रम तथा उपभोक्ता हित समिति के बैसार में विशेष आर्थिक क्षेत्र ऐन 2073 के संशोधन करबाक लेल बनल विधेयक ऊपर के दफावार परामर्श में भाग लैत नेपाली कांग्रेसक सांसद दिव्यमणि राज भण्डारी विशेष आर्थिक क्षेत्र विकास समिति में विज्ञ सबके सेहो अनिवार्य रूप में सहभागी करबाक कानूनी व्यवस्था कर सरकार संग मांग कयलनि। विधेयक में एहि समिति में उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्रालय के सचिव, अध्यक्ष तथा संबंधित मंत्रालय के सहसचिव आ उद्योगी व्यवसायी सभक संस्था सँ प्रतिनिधित्व करऽवला सब सदस्य रहबाक प्रस्ताव कयल गेल अछि। कांग्रेस सांसद राज भण्डारी एहिमे विज्ञ सबके सेहो समावेश करबाक प्रावधान राख सरकारक ध्यानाकर्षण करौलनि। ओ एहि समिति में मजदूर संघ संगठन के सेहो प्रतिनिधित्व सुनिश्चित कयल जेबाक दिस सेहो सरकार के सचेत करौलनि। सम्बन्धित सहसचिवको प्रतिनिधि हुनु पर्यो। आज मैले जब युनियनको कुरा गरेँ, मजदुरहरूको प्रतिनिधिको कुरा गरेँ भनेदेखि मजदुरहरू चाहिँ त्यहाँको अब भोलि भन्नुहोस् न ट्रेड युनियनले गेन्पाले कहाँ कहाँको चाहिँ हाम्रो प्रतिनिधि पठाउनु, त्यहाँ भएको युनियनको मजदुरहरूको प्रतिनिधि चाहियो। आयकर छुटको व्यवस्था एकदम राम्रो चिज हो, यो स्वागत योग्य छ। तर के छ भनेदेखि हामी कहाँ यो आयकर छुट सबै 100% आयकर छुट हामीले गर्दाखेरि कहिलेकाहीँ यो आयकर छुट्यो भने पनि कम्पनीहरूले ब्यालेन्स सिट पनि पेस गरेर राख्दैन, उनीहरूसँग लाइसेन्स भइसकेको हुन्छ। हेर्नुहोस् 10 वर्षसम्मको चाहिँ आयकर छुट हुने भनेर। त्यस कारणले गर्दाखेरि इन्डस्ट्रीवालाहरूलाई सिस्टम अनुसार ब्यालेन्स सिट पेस गर्ने र सिस्टम अनुसार ब्यालेन्स सिट राख्नको निम्ति एटलिस्ट 1% चाहिँ आयकर लगाउन, त्यो चाहिँ नोमिनल एज ए टोकन चाहिँ 1% आयकर लगाउन चाहिँ राम्रो हुन्छ। पनि निवेदन गरेको थिएँ। आज हामीले तहिना कांग्रेसक दोसर सांसद भीमसेन दास प्रधान स्थानीय संग द्वंद्व नहि हेबाक उद्देश्य राखि विशेष आर्थिक क्षेत्र घोषणा कर सेहो सरकार के सचेत करौलनि अछि। ओ प्राकृतिक स्रोत आ साधन भेल ठाम के सेहो ध्यान में राखि विशेष आर्थिक क्षेत्र घोषणा कर उपयुक्त हेबाक सुझाव सेहो देलनि अछि। त्यो विषयमा त्यो विषयले ध्यान दिनुपर्ने जस्तो मलाई लाग्छ। हामी धेरै विषयमा त्यसलाई पनि ध्यान दिनुपर्छ मलाई लाग्छ। हामीले खालि म्यानुअली गर्दाखेरि चाहिँ नि अब त्यो ठाउँमा कतिको वाटर रिसोर्सेसहरूको चाहिँ उपयोगिता छ कि छैन होइन, त्यहाँ नजिकको इन्भाइरोमेन्ट चाहिँ त्यसले कति डिट्रेसन गर्छ, यी यावत कुरालाई चाहिँ ध्यान दिनुपर्छ मलाई लाग्छ। किनभने अब हामीले उद्योग विषय आर्थिक क्षेत्र सरकार तोक्ने अनि इमिडिएटली फेरि त्यहाँको जनताबाट त्यसको विरोध हुने। राज्यले विशेष आर्थिक क्षेत्र स्थापना र सञ्चालन एम्हर उद्योग व्यवसाय उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मातृका प्रसाद यादव देशक निर्यात व्यापार वृद्धि हेबाक उद्देश्य राखि कानून बनेबाक काज में सहयोग कर सांसद सबके आग्रह केने छलथि। व्यवस्थापन गर्ने सम्बन्धमा हामीले धेरै ठाउँबाट धेरै देशबाट हामीले सम्झौताहरू पनि गरेका छौँ, तर एलडिसीको कारणले त्यो राइट पनि हो हाम्रो, हाम्रो सामान किनिदिनु पर्ने, तर हामीसँग हाम्रो डालोमा सामानै नहुने, मतलब हामीसँग सामानै नहुने। त्यसैले चाहिँ यो विधेयक जुन छ निर्यातमूलक उसमै बढी जोर गर्ने भनेर जो मान्यजीहरूले बुझिसक्नुभएको छ। त्यसैले मेरो आग्रह के छ भने हामी सबै चिजमा जे छ त्यसैमा चाहिँ गर्ने भए त किन यो बहस हुन्थ्यो। समय अनुकूल बनाऊ र कहाँ कहाँ गर्न सकिन्छ त्यो पनि गरौँ भन्ने मेरो आग्रह हो। र जसरी मान्यजीले उठाउनु भएको छ प्रतिनिधिहरूबारे होइन, हामी छलफल गऱ्यौँ आज पनि हिजो पनि, त्यो ठिकै जस्तो लागेको छ कि त्यसमा हामी जुन त्यो चिज राम्रो छ भने मान्यजीहरूको उसलाई चाहिँ हामीले एक्सेप्ट गर्दै जाने कुरो पनि त्यो राम्रो हुन्छ र यो त साझा हो, हाउसको यो त साझा सम्पत्ति नै हुन्छ। त्यसले चाहिँ मान्यजीहरूले जुन राख्नुभएको छ त्यसमा एक्सेप्ट गर्ने चिजहरूमा हामी चाहिँ फ्लेक्जिबल नै छौँ। त्यसले चाहिँ म सबभन्दा अब अलिकता राम्रै सहयोग गर्नु होला भन्ने आग्रह। ओ विशेष आर्थिक क्षेत्र विकास समिति में विज्ञ सब सेहो सहभागी करेबाक कानूनी व्यवस्था कर सरकार तैयार रहल सेहो बतौने छलथि। विज्ञ सब कृषि उत्पादन आ खाद्य सुरक्षा में प्रतिकूल नहीं होवला भू उपयोग संबंधी कानूनी व्यवस्था कर सरकार के सुझाव देलक अछि। संघीय संसद के कृषि सहकारी तथा प्राकृतिक स्रोत समिति आइ काठमांडू में कयने भू उपयोग के संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक ऊपर के अंतर्क्रिया में भूमि विज्ञ बाबूराम आचार्य कृषि उत्पादन आ खाद्य सुरक्षा में प्रतिकूल असर नहीं करवाला भूमि संबंधी कानूनी व्यवस्था कर सरकार के सुझाव दिले। ओ कृषि योग्य जमीन सदुपयोग कर तराई पहाड़ आ हिमालय क्षेत्र में भू उपयोग आयोजना के व्यवस्था कर सेहो सरकारक ध्यानाकर्षण करौलनि। अथवा अव्यवस्थित भएको चिजलाई पनि बल्ल एकीकृत भूमि ऐन भूपयोग आयोजनालाई हेरियो भने अनि सानो कुराबाट मैले यो उदाहरणै दिन्छु, मतलब यी सैद्धान्तिक कुरा गरियो, यो भूपयोग आयोजना स्थापना गरियो, आयोजना स्थापना गर्ने बेलाको मकसद के थियो भने यहाँ के लेखियो भन्ने कुरा होइन, हरेक मानिसलाई नै थाहा हुन्छ भू उपयोग भनेको त्यो जग्गाको राम्रो उपयोग गर्ने, राम्रो उपयोग गर्न नभएको कारणले त्यो आयोजना स्थापना भयो। त्यो आयोजना स्थापना भइसकेपछि फेरि पनि विडम्बनै भन्नुपर्छ, यो फरुम पाएर मैले भनेको त्यो नक्सा बनाउनको लागि होइन, नक्सा त एउटा सामान्य साधन मात्रै हो। नक्सा तपाईँ आज बनाउनुहुन्छ, भोलि फेरि भत्केर अथवा घर थपिएर अथवा पहिरो गएर फेरि अर्को हुन्छ, कतिचोटि बनाउँदै जानुहुन्छ। भइरहेकै नक्सालाई प्रयोग गरौँ, तर हरेक ठाउँमा गएर जोनिङ गरौँ। यो कुलोदेखि यो बाटोसम्म अहिले घर नबनाऊ र यहाँ त्यहीँका जनताहरूलाई राखेर तपाईँहरूलाई तपाईँहरूको जमिन यस्तो छ अब यस्तो बनाउनु पर्यो भनेर दुईटा फोटो सँगै राखेर तपाईँहरू यसमा सहमत हुनुहुन्छ हुनुहुन्छ भने हामी यसरी गर्छौँ, चाहे ल्यान्ड पुलिङको लिनुहोस् चाहे अरू उपाय, त्यो त अब नियममा राख्ने कुरा धेरै उपायहरू छन्, विभिन्न कुराहरू त्यो अन्तर्गत। कार्यक्रम में नेकपा के प्रतिनिधि सभा सांसद एवं पूर्व कृषि मंत्री हरिबोल गजुरेल विशेष सुविधा दक कृषि योग्य जमीनक सदुपयोग कर में ध्यान देव सरकार के सचेत करौलनि। ओ कृषि योग्य जमीनक सही सदुपयोग करबाक नीति विगतक सरकार आन नहि सकला सेहो देश में उर्वर भूमि बंजर रहबाक समस्या आयल स्मरण करौलनि। हाम्रो मन्त्रालयको नाममा नै विभिन्न खालको सुविधाहरू गर्ने र यसरी हामीले बनाइयो भने मान्छे मेरो कृषिमा लानुहोस्, मेरो कृषिमा लानुहोस् भन्नेतिर हुन्छ। जस्तो अहिले कर्मचारीको समायोजन गर्दा हामीले तल चाहिँ सुविधा दिएको भए अहिले यो यस्तो हुन्थेन। विशेष खालको चाहिँ प्याकेज चाहिँ दिएको भए सबै मान्छे उतातिर जानुपर्ने गर्थ्यो होइन। अब हामीले त्यहाँ अलिकति कन्जुसिया गर्दा के भयो, अब तल जान नचाहने प्रवृत्ति चाहिँ देखियो। विधेयक में 3 वर्ष भीतर सेहो खेती योग्य जमीन में बाइल नहीं लगावला ऊपर 3 लाख जरिमाना लगेबाक प्रावधान सेहो राखल गेल अछि। कार्यक्रम में भूमि व्यवस्था, सहकारी तथा गरीबी निवारण मंत्री पद्मा कुमारी अर्याल भूमि संबंधी सब काज के सहज बनाव प्रविधि के विकास में जोर देबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। सब स्थानीय तह में प्रविधि हस्तांतरण क कऽ भूमि व्यवस्थापन के काज के सहज बनेबाक मंत्री अर्याल के योजना अछि। अब एउटा मात्रै जिल्लामा कार्य रहने, बाँकी गाउँ गाउँमा दिने, प्रविधि दिने, डिजिटल गर्ने हो भने सजिलो। अबको दिशा त्यही। हाम्रा सेवालाई प्रविधियुक्त बनाइयो भने, हामी प्रविधिको प्रयोगबाट अगाडि बढियो भने अब यो 753 कार्य नै संरचना नै खडा गर्न पर्छ भन्ने कुरा होइन। हामी जे खालको वर्कआउट गरिरहेछौँ, जुन ढङ्गले अगाडि बढ्न खोजिरहेछौँ, त्यसलाई कार्यान्वयन सब गर्दा हामीले स्थानीय तहमा पेनड्राइभ हस्तान्तरण गर्ने गरी जान खोजेको। ठुलो सङ्ख्याका कार्यहरू, धेरै सङ्ख्याका कर्मचारी होइन, एउटा लेखासित जोडिएको होला, जग्गा प्रशासनसित जोडिएको होला, नापीसित जोडिएको होला, केही 4-5 जना कर्मचारीका साथमा जनताको सम्पत्ति पेनड्राइभ हस्तान्तरण गरिदिने, सबै सबै श्रेष्ठतादेखि लिएर हाम्रा सेवालाई डिजिटलमा ढाल्ने गरी हामी अगाडि बढेका छौँ। त्यसो गर्दा यति धेरै संरचनाको खाँचो परिरहन्छ भन्ने मलाई लाग्दैन। स्थानीय मूल्य अनुसारको मलाई मुआवजा चाहिन्छ। मंत्री अर्याल खेतीयोग्य जमीनक सकवर सदुपयोग कर बाध्य बनेबाक कानूनी व्यवस्था कर लागल सेहो स्पष्ट कयलनि अछि। आ फेरसँ व्यावसायिक विश्राम। विश्राम बाद सरकार से अनुगमन के नाव में व्यवसायी सबक मान मर्दन भ रहल उद्योगी सबक उपराग मापदंड बनाकर अनुगमन के मर्यादित बनावा मांग। आ आईसीसी महिला T20 विश्व कप एशिया क्षेत्र छनौट अंतर्गत आइ खेल में नेपालक जीत, चीन 5 रन से पराजित। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। अमेरिका नेपालक सुरक्षा व्यवस्था के सुदृढ़ बनाव आवश्यक सहयोग करबाक प्रतिबद्धता जनौलक अछि। नेपाल भ्रमण में रहल अमेरिकी रक्षा विभाग के उप सहायक सचिव जोसेफ फेल्टर आइ उप प्रधानमंत्री तथा रक्षा मंत्री ईश्वर पोखरेल के भेंट क अमेरिकी सरकारक दिस प्रतिबद्धता जनौलनि अछि। सिंहदरबार स्थित रक्षा मंत्रालय में भेल शिष्टाचार भेंट में ओ नेपालक सुरक्षा प्रबंध के व्यवस्थित करबाक संदर्भ के योजना के सहयोग पहुंचाबऽ चाहने आ बीतल वर्ष में सहयोगी भूमिका के निरंतरता देबाक प्रतिबद्धता जनौने उप प्रधानमंत्री तथा रक्षा मंत्री पोखरेल जानकारी देलनि। कुनै पनि अन्तर्राष्ट्रिय सैन्य संरचना नेपाल, अमेरिका, नेपाल, बेलायत, नेपाल, पाकिस्तान, बङ्गलादेश सबैसित हाम्रा सेयरिङहरू भइरहेका छन्, हाम्रा जोइन्ट ट्रेनिङका कुराहरू हुन्छन्। त्यसरी अमेरिकासित पनि हामीले गरिरहेका छौँ। ती चिजलाई निरन्तरता दिन्छौँ भन्ने हाम्रो जुन पूर्व घोषित मान्यता हो त्यसलाई हामीले दोहोऱ्यायौँ र अमेरिकी सरकारले हामीलाई अप्ठ्यारो परेको बेलामा जुन किसिमले सहयोग पुर्याउँदै आएको छ त्यसलाई मैले प्रशंसा गरेँ, धन्यवाद दिएँ। सुरक्षा प्रबन्धनलाई व्यवस्थित गर्ने मामलामा हाम्रा जे सोचाइ छन्, योजनाहरू छन्, त्यसलाई आफू सहयोग पुर्याउन चाहन्छौँ, हामी सहयोगी भूमिका खेल्न चाहन्छौँ भन्ने कुरा राख्नुभयो। भेट में दू देश बीचक आपसी सम्बन्ध के आओर सुदृढ़ करबाक विषय में सेहो परामर्श भेल अछि। सम्बन्धलाई अहिलेको परिवर्तित सन्दर्भमा कसरी थप सुदृढ गर्ने भन्ने बारेमा हाम्रो बिचमा कुराकानी भयो र हामीले हाम्रो यहाँको अवस्थाको बारेमा जानकारी गरायौँ र हामी कसरी अहिलेको अवस्थामा आर्थिक विकास र समृद्धितर्फ जान चाहन्छौँ त्यो कुरा राख्यौँ र हाम्रो राष्ट्रिय सुरक्षा नीति कसरी हामी परिवर्तन गर्दैछौँ र हाम्रो यो सेक्युरिटी विङहरूलाई कसरी कन्सोलिडेट गर्ने, कसरी व्यवस्थित गर्ने, कसरी सुदृढ गर्ने भन्ने विषयमा कुराहरू गऱ्यौँ र अमेरिका पहिले जस्तै नेपाललाई एउटा मित्र देशको नाताले सहयोग पुर्याउँदै जसरी आएको थियो त्यसलाई निरन्तरता दिन चाहन्छ। तपाईँहरूको कुनै पनि काममा हामी सहयोग गर्न चाहन्छौँ भन्ने उहाँले आफ्नो भावना व्यक्त गर्नुभयो। विशेष कर नेपाल सरकार आगा बढ़ौने आर्थिक विकास आ समृद्धि के अभियान के सहयोग कर उप प्रधानमंत्री पोखरेल आग्रह कयने छलथि। मेची महाकाली राष्ट्रिय स्वाभिमान यात्रा के लेल राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी के कार्यकर्ता सब सजाओल गेल रथ आ विभिन्न धर्म संप्रदाय के झांकी सहित ताप्लेजुङ प्रस्थान कयलक अछि। काठमांडू के नया बानेश्वर में अध्यक्ष कमल थापा सजाओल गेल रथ आ सवारी साधन में पार्टी के झंडा राखैत अभियान में संलग्न कार्यकर्ता के विदाई कयलनि अछि। स्वाभिमान यात्रा के लेल ताप्लेजुङ जाय लागल रथ सब में गाय, स्वयंभू आ पृथ्वीनारायण शाह के मूर्ति राखल गेल अछि। गाय राखल आ सिंगारल रथ पहिल, स्वयंभूनाथक मूर्ति राखल रथ दोसर आ तेसर में पृथ्वीनारायण शाह के मूर्ति राखल रथ के विदाई कयल गेल अछि। तहिना विभिन्न धर्म आ संप्रदाय के पहिचान देववाला झांकी सहित के सवारी साधन सहितक राप्रपा के कार्यकर्ता राजधानी से औपचारिक रूप में विदा होकर यात्रा में निकलल अछि। प्रचार विभाग प्रमुख मोहन श्रेष्ठ राष्ट्रीय स्वाधीनता के रक्षा आ राष्ट्रीय अखंडता के लेल सबके जागरूक करैत राष्ट्रवादी आधार भूमि तैयार करबाक लेल मेची महाकाली यात्रा कर लागल स्पष्ट कयलनि अछि। राष्ट्रिय अखण्डताको रक्षा गर्ने र राष्ट्रिय स्वाभिमानलाई उँचो बनाउनको लागि भ्रष्टाचार मुलुकमा व्याप्त भइरहेको भ्रष्टाचारलाई निवारण गर्न, निर्मूलीकरण गर्न र सबै आजसम्मका भ्रष्ट गतिविधिहरूलाई चाहिँ सत्य तथ्य छानबिन गरेर दोषीलाई कडाभन्दा कडा कारवाही गर्न। तपाईँहरूले देखिराख्नु भएको छ, वाइट बडी काण्ड भइराखेको छ, एनसेलको कर छली प्रकरण भइराखेको छ, बुढी गण्डकीमा अपारदर्शी ढङ्गले ठेक्काको चाहिँ चलिराखेको छ, सुनकाण्ड जस्ता धेरै काण्डै काण्डहरूले चाहिँ देश अहिले आक्रान्त भइरहेको अवस्थामा राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टीले यो सबै कारणहरूले गर्दा देश एउटा भयङ्कर जर्जर अवस्थामा पुगिरहेको छ। त्यस कारणले गर्दाखेरि जनतालाई जागरुक तुल्याउँदै एउटा नयाँ खाले राष्ट्रवादी आन्दोलनको आधारभूमि तयार पार्नको लागि हामीले मेची महाकाली राष्ट्रिय स्वाभिमान यात्रा गर्दैछौँ। फागुनको 15 गते ताप्लेजुङबाट हाम्रा अध्यक्ष कमल थापाज्यूले मेची महाकाली राष्ट्रिय स्वाभिमान यात्राको उद्घाटन गर्नुहुनेछ र त्यहाँबाट देशका 2810 किलोमिटर यात्रा तय गर्दै यो फागुनको 30 गते काठमाडौँमा समापन हुनेछ। राप्रपा इहे फागुन 15 गते ताप्लेजुङसँ मेची महाकाली राष्ट्रिय अभियान यात्रा सुरु कर लागल अछि। सुदूर पूर्वसँ तराई के विभिन्न जिला होइत सुदूर पश्चिम धरि पहुँच कऽ फागुन 30 गते काठमाडौँ आबि कऽ यात्रा समापन हेबाक राप्रपा जनौलक अछि। 2810 किलोमीटर दूरी के यात्रा के क्रम में विभिन्न स्थान में 200 सँ बेसी सभा करबाक सेहो राप्रपा जनौलक अछि। एहिबीच राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी संहिता, धर्मनिरपेक्षता आ गणतंत्रसँ देशक हित नहि हेबाक देखल गेल दावी कयलक अछि। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष कमल थापा संहिता, धर्मनिरपेक्षता आ गणतंत्र के अभ्यास देशक हित हेबाक नहि देखल गेल कहैत अपन पार्टी के देशक अवस्था आ व्यवस्था दुनू में पुनर्विचार कर सरकार संग मांग कर पड़ल बतौलनि अछि। आइ काठमांडू में भेल कार्यक्रम में ओ देश में माओवादी विद्रोह नया रूप में जन्म हेबाक खतरा आयल, विखंडन के आवाज मुखरित होबय लागल कहैत ओहिसँ देश के बचाव सेहो सब दल सबसँ वर्तमान राजनीतिक व्यवस्था ऊपर पुनर्विचार कयल जेबाक समय आयल बतौलनि अछि। चाहेर होस् नचाहेर होस् धर्मनिरपेक्षताको पनि अभ्यास गर्यो, गणतन्त्रको पनि अभ्यास गर्यो, संघीयताको अभ्यास गर्दैछ। यदि यी विचारहरूले, यो मार्गचित्रले देशलाई हित हुँदैन भने त्यसको बारेमा पुनर्विचार गर्नको निमित्त सबै राजनीतिक दलहरू तयार हुनु पर्दछ। एकातिर एउटा शान्ति सम्झौता अनुरूपको शान्ति प्रक्रिया अन्त हुँदैछ, अर्कोतर्फ नयाँ माओवादी विद्रोहको उदय हुँदै गइराखेको छ। देशलाई टुक्र्याउनु पर्छ भन्ने विखण्डनकारी शक्तिहरू क्रियाशील हुँदैछ। कम्युनिस्टहरूको वर्चस्व कायम भएको हुँदा आफ्नो राजनीतिक स्वार्थ स्थापना गर्नको निमित्त गैर कम्युनिस्ट शक्तिहरू क्रियाशील हुँदैछ। यो सबै शक्तिहरूले आफ्नो ढङ्गबाट कार्यहरू अगाडि बढाउँदाखेरि देश कहाँ पुग्छ? यो स्थितिलाई दृष्टिगत गर्दै हामीले अहिलेको अवस्था र व्यवस्थाका बारेमा पुनर्विचार गर्नुपर्छ भनेर भनेका हौँ। आतंककारी घोषणा गरेको थापा नेतृत्व के राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी हिंदू राष्ट्र पुनर्स्थापना कयल जेबाक, राज संस्था सहितक प्रजातंत्र के लेल गोलमेज सम्मेलन कयल जेबाक लगायत के 22 बुंदा के मांग करैत प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के बीतल फागुन 7 गते ज्ञापन पत्र बुझौने छल। अध्यक्ष थापा ई मांग फागुन महीना भीतर पूरा नहीं केला पर चैत के पहिल सप्ताह से सरकार विरुद्ध आंदोलन कर बाध्य हेबाक चेतावनी समेत देलनि अछि। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी अपन मांग संबोधन के लेल जनमत सृजना करबाक कहैत इहे फागुन 15 गते से देशभरि मेची महाकाली राष्ट्रीय स्वाभिमान यात्रा सेहो संचालन करऽ लागल अछि। उद्योगी सब सरकार अनुगमन के नाव में उद्योग व्यवसाय के मान मर्दन करबाक काज कयने कहैत आपत्ति जनौलक अछि। उद्योग वाणिज्य महासंघ प्रदेश नंबर 3 आइ राजधानी में कयने पत्रकार सम्मेलन में उद्योगी सब हसुआ के भर में अनुगमन करबाक सरकारी तौर तरीका के कारण अपना सब समस्या में पड़ल उपराग कयलक अछि। ओ सब निश्चित मापदंड बना कऽ अनुगमन के मर्यादित बनाबऽ सरकार संग मांग कयलनि। संगे ओ बैंकक ब्याज दर प्रति सेहो आपत्ति जनौलक अछि। महासंघ के वरिष्ठ उपाध्यक्ष शेखर गोल्छा विद्यमान ब्याज दर में समृद्धि संभव नहि भेल कहैत ब्याज दर घटाबऽ मांग कयलनि। यसले गर्दा पनि जिल्लाका प्रोडक्टिभ सेक्टरमा लगानी गर्नको लागि उत्साह नभइकन एउटा निरुत्साहित भएका छन् सबै र त्यसैले गर्दाखेरि उहाँले उठाउनु भएको यो एउटा विषय एकदम गम्भीर विषय छ। अर्को अब हुन त उहाँले धेरै विषयहरू उठाउनु भएको छ, तर एउटा अर्को विषय जुन हामीले महासङ्घमा पनि उठाएका छौँ त्यो अनुगमन विषयमा। पक्कै पनि महासङ्घ कहिले पनि यस्ता व्यवसाय उद्योगीको पक्षमा उभिँदैन जो जसले आफ्नो एउटा सरकारले बनाएको ऐन कानुनको विपरीतमा बिजनेस गर्छ या व्यापार गर्छ, उद्योग गर्छ। हाम्रो भनाइ के हो भने अनुगमन गर्दाखेरि एउटा मर्यादा राख्नु पर्यो। अनुगमन गर्दाखेरि त्यसको तार्किक निष्कर्ष या न्यायिक निष्कर्ष निस्कनुभन्दा पहिला त्यस्ता व्यवसायी उद्योगीहरूलाई मानमर्दन गर्ने जुन एउटा चलन चलेको छ यसबाट चाहिँ महासङ्घको घोर विरोध छ र त्यसैले गर्दाखेरि यस किसिमका अनुगमन हुँदाखेरि कसरी मर्यादा। महासङ्घ प्रदेश नम्बर 3 का अध्यक्ष दिनेश श्रेष्ठ बैंक सभक बेसी ब्याज दर कारण लागत बढ़ैत गेलासँ यथावस्था में उद्योग संचालन कर नहि सकबाक बतौलनि। बैंक सब सेवा शुल्कक नाव में मनोमानी असूल करैत आयल उद्योग व्यवसाय के कार्यसूची में रह तैयार रहल कहि कऽ तमसुक में हस्ताक्षर कर लगेबाक काज कयने कहैत ओ तमसुक के नमूना में एकरूपता आनबाक काज के तीव्रता के संग कार्यान्वयन में लऽ जाय राष्ट्र बैंक के ध्यानाकर्षण करौलनि। लिने र दिने बीचको ब्याज दरमा फरक गरेका छ, त्यसप्रति सबै साथीहरूले ध्यान आकर्षण भएको छ र यसलाई कम हुनुपर्छ भनेर प्रष्ट रूपमा माग गरेको छ र यो ब्याज दर कति हुँदा राम्रो हुन्छ भन्नुभन्दा पनि अहिले जुन तरिकाले ब्याज दर तिरेर व्यवसाय उद्योग सञ्चालन गर्नुपर्ने छ त्यसले गर्दा हाम्रो लागत बढी भएको छ र उत्पादनमूलक लागत र व्यवसायको लागि त्यो ब्याज तिरेर काम गर्न सक्ने अवस्था भएको छैन। त्यसैले ब्याज दर न्यूनतम कम हुनुपर्छ। काम गरेर पैसा लिएर चलाउनेको ब्याज र बैंकमा काम नगरिकन पैसा डिपोजिट गरेर चलाउने आम्दानी हुने बिचमा फरक कम हुनु पर्यो र बैंक पिछला समय टोल टोल में होवला मेला महोत्सव विकृति आने आ कर तीर का काज करवला व्यवसाय प्रत्यक्ष प्रभावित हेबाक कहैत ओ व्यवसाय के संस्था मात्र मेला महोत्सव कर पेबाक व्यवस्था कर मांग परेको छ। त्यसकारण मेला महोत्सव कसैले गर्छ भने त्यसको व्यावसायिक संस्थाले मात्र गर्न पाउने व्यवस्था हुनु पर्यो, होइन भने यसले सर्वसाधारणलाई पनि यसले चाहिँ एकदम यो अप्ठ्यारो पारेको छ। किन त्यसमा उनीहरू स्थायी रूपमा उनीहरूको मेलामा भाग लिनेहरूको त्यहाँ उपस्थिति हुँदैन। त्यस कारणले गर्दाखेरि यो व्यावसायिक संस्थाले मात्र गर्न पाउने अवस्था होस् भन्ने कुरा चाहेको छ। समय मिलाएर बोलाएर स्थानीय ओ ऋण प्रवाह में रहल जटिलता के परिमार्जन क कऽ सहज बनौनाइ के संगे व्यापार दर घटा कऽ व्यवसायी के औद्योगिक सुरक्षा के प्रत्याभूति देल जेबाक बतौने छलथि। यह फागुन 16 आ 17 गते काठमाडौँ में साना किसान सम्मेलन आयोजना होबय लागल अछि। छोटछिन किसान के समृद्धि आइन क आवश्यक योजना बनाबऽ काठमाडौँ में ई सम्मेलन आयोजना होबय लागल अछि। किसानक समृद्धि, कृषि रूपांतरण आ उद्यमशीलता विकासक लेल आवश्यक योजना तय कर साना किसान सम्मेलन आयोजना कर लागल साना किसान विकास लघुवित्त वित्तीय संस्था लिमिटेड के उपाध्यक्ष खेम बहादुर पाठक जानकारी दिले। ओ आइ काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन क राष्ट्रीय तथा अंतर्राष्ट्रीय क्षेत्र संबंधित क्षेत्र के विज्ञ सब सेहो सहभागी हेबाक सम्मेलन में साना किसान विकास कार्यक्रम विषय में विस्तृत परामर्श हेबाक एजेंडा सेहो तय कयल गेल बतौलनि। राष्ट्रिय वाणिज्य बैंक किसान सम्मेलन 2075 आयोजना गर्न लागि हो। सम्माननीय प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीज्यूबाट सम्मेलनको उद्घाटन हुने कार्यक्रम रहेको छ। साना किसानको समृद्धि कृषिमा रूपान्तरण र उद्यमशीलता विकास भन्ने नाराका साथ गर्न लागि यस सम्मेलन साना किसान विकास लघुवित्त वित्तीय संस्थाले तत्कालीन साना किसान विकास बैंक, नेपाल कृषि सहकारी केन्द्रीय सङ्घले, साना किसान सहकारी संस्थालेहरूको आयोजनामा हुन लागेको हो। सम्मेलन में साना किसान विकास लघुवित्त वित्तीय संस्था, साना विकास बैंक आ एहि क्षेत्र में कार्यरत नीति निर्माता सहितक सहभागिता रहत। आब खेल समाचार। आईसीसी महिला टी20 विश्व कप के एशिया क्षेत्र छनौट में नेपाल चीन के 5 रन से पराजित कयलक अछि। नेपाल देने 78 रन के चुनौती पछियाबैत बैटिंग केने चीन निर्धारित 20 ओभर में 6 विकेट के क्षति में 72 रन मात्र बनाब सकल छल। चीनक लेल जहांग मी 33 रन बनौने छल, तहिना काई युन जहो 18 रन बनौने छल। बॉलिंग दिस नेपालक सीता राणा मगर 3 विकेट आ कविता कुंवर 1 विकेट लेने छल। एहिसँ पहिने टॉस हारि कऽ बैटिंग के नौता पौने नेपाल 20 ओभर में 9 विकेट के क्षति में 77 रन मात्र बनौने छल। नेपालक शुरुआत नीक छल। काजल श्रेष्ठ आ सीता राणा मगर पहिल विकेट के लेल 32 रनक साझेदारी कयने छल। 5 खेल में से 4 खेल में जीत, 1 खेल में हारल नेपालक 8 अंक रहल अछि। मुदा थाईलैंड 5 खेल में 100% जीत सहित 10 अंक बना कऽ अंक तालिका के शीर्ष स्थान में रहल अछि। 5 में से 4 खेल में जीत आ 1 खेल में हारैत 8 अंक बनौने यूएई नेट रन रेट के आधार में दोसर स्थान में रहल अछि। नेपाल तेसर स्थान में अछि। एशिया क्षेत्र छनौट से ग्लोबल छनौट में जमा 1 टीम मात्र पहुँचत। नेपाल अंतिम खेल में कुवैत के भारी अंतर से पराजित कयला पर ग्लोबल छनौट में पहुँचबाक संभावना कम रहल अछि। एहि 3 टीम में से अंक आ नेट रन रेट के आधार में थाईलैंड सबसँ सहज अवस्था में रहल छै। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। महोत्तरी के गौशाला में 2 मोटरसाइकिल टकरायल, 1 गोटे के मृत्यु, 2 गोटे घायल। नेपाल में पहिल बेर वीरगंज में अश्वमेघ गायत्री महायज्ञ के तैयारी, महायज्ञ फागुन 19 गते से शुरू है। राप्रपा से मेची महाकाली राष्ट्रीय स्वाभिमान यात्रा के तैयारी, कार्यकर्ता के टोली तापले जुम प्रस्थान यात्रा फागुन 15 गते से शुरू है। सरकार से अनुगमन के नाव में व्यवसायी सबक मान मर्दन भ रहल उद्योगी सबक उपराग मापदंड बनाकर अनुगमन के मर्यादित बनाव मांग। आ आईसीसी महिला टी20 विश्व कप एशिया क्षेत्र छनौट अंतर्गत आय खेल में नेपालक जीत, चीन 5 रन से पराजित। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।